नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देशक समस्या के मूल कारण नेकपा माओवादी रहल एमाले वरिष्ठ नेता नेपालक आरोप। वरिष्ठ नेता देउबा उपसभापति पौडेल प्रधानमंत्री बन के लोभ में पुनर्स्थापन के पक्ष में लागल कांग्रेस केंद्रीय सदस्य शेखर कोइराला कहब। दियावती से पहिने है दल सभी सहमति हत माओवादी अध्यक्ष प्रचण्डक विश्वास। राष्ट्रपति के अभिव्यक्ति असंवैधानिक रहल शिक्षा मंत्री शर्मा कहब। पुनर्स्थापन कोनो विकल्प नहीं रहल कांग्रेस नेता देउबाक दावी। बजट में सेहो सहमति जुटाव प्रभाग में अर्थमंत्री पुन के जोड़ आ दिने में सपना नहीं देख कांग्रेस केंद्रीय सदस्य दीपक गिरी के कहब। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल देशक समस्या के मूल कारण नेकपा माओवादी रहल बतौने अछि। विजयादशमी दियापति तथा छठ पावन के अवसर पर मदन आश्रित स्मृति प्रतिष्ठान अपराधिक शिक्षालय आई गुठातार में आज केने शुभकामना आदान प्रदान तथा चियापान समारोह में संबोधन करैत एहन बात बतौने छलखिन। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड राष्ट्रपति निवास शीतल निवास में अघन महीना धरि में समस्या समाधान करब कहि झूठ आश्वासन देने हुनक कहब छलनि। लड़ाकू के नाम में समेत माओवादी 17 अरब से बेसी भ्रष्टाचार केने बतबैत हो सत्ता के लेल माओवादी सहमति आ संविधान त्याग केने बतौने छलखिन। एमाले नेता एवं प्रतिष्ठानक अध्यक्ष प्रदीप नेपाल के सभापतित्व में सम्पन्न उक्त कार्यक्रम में प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषद के निर्देशक गोपाल कृष्ण श्रेष्ठ, त्रिभुवन विश्वविद्यालय इंजीनियरिंग अध्ययन संस्थानक डीन भरतराज पहाड़ी लगायतक वक्ता सम्बोधन आश्रित प्राविधिक शिक्षालय के विषय में प्रश्न केने छलखिन। नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य डाक्टर शेखर कोइराला पार्टी के वरिष्ठ नेता शेरबहादुर देउबा उपसभापति रामचंद्र पौडेल प्रधानमंत्री बन के लोभ में संविधान सभा पुनर्स्थापन के पक्ष में लागल आरोप लगौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल आई काठमांडू में केने साक्षात्कार में ओ प्रचण्ड देउबा आ पौडेलक सामने प्रधानमंत्री के पासा थपने ओहि के लोभ में ओ सब संविधान सभा पुनर्स्थापन के पक्ष में लागल दावी समेत केने छलखिन। हुनक सभक कहब के भरि में संविधान सभा पुनर्स्थापन होब नहि सकत कोइराला के कहब छलनि। कोइराला संविधान सभा के पुनर्स्थापन भेल त ओहि सँ देश के जातीय द्वंद शुरू होयत रोकबाक चुनाव में जाय के कोनो विकल्प रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दियावती से पहिने राजनीतिक दल सभी सहमति हात बतौने छलखिन। पांचम दिन बाद यूरोप भ्रमण सम्पन्न का आई स्वदेश खुलल अध्यक्ष प्रचण्ड त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत संविधान सभा पुनर्स्थापन कर अपने रखने प्रस्ताव में प्रतिपक्षी दल सब नेपाली कांग्रेस और नेकपा एमाले सहमति में आयत विश्वास व्यक्त केने छलखिन। एखन धरि भेल सहमति के आधार में संविधान जारी कयल जायत समेत दोहरौने छलखिन। ओ राष्ट्रपति संवैधानिक कदम नहि उठायत अपने विश्वास रहल समेत बतौने छलखिन। पार्टी के भारतीय संगठन जन प्रगतिशील मंच केने कार्यक्रम में सहभागी होब प्रचण्ड आसिन 25 गते बेल्जियम प्रस्थान केने छलखिन। शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा संविधान बन के सुनिश्चितता नहीं होब धरि वर्तमान सरकार विघटन नहीं हात बतौने छलखिन। विपक्षी दल सब संविधान घोषणा करे के एजेंडा अनलाक बाद मात्र सहमति हात बतबैत शर्मा सरकार परिवर्तन के एजेंडा में मात्र सहमति नहीं हेबाक जिक्र केने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ आई केने पत्रकार भेटघाट के कार्यक्रम में मंत्री शर्मा संविधान सभा पुनर्स्थापन नहीं होब सकत कहैत राष्ट्रपति रामवरण यादव के अभिव्यक्ति गैर असंवैधानिक रहल दावी केने छलखिन। राष्ट्रपति संविधान संरक्षण भेलाक कारणे हुनक ओहि के भावना आ मन विरोध अभिव्यक्ति देब नहि मिलत बतौने छलखिन। शिक्षा विभाग के कार्यक्रम में सहभागी होब बागलुंग पहुंचल मंत्री शर्मा 3 वर्ष भीतर नेपाल से निरक्षरता उन्मूलन कराओल जात प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। तहिना भक्तपुर में भेल शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउबा सेहो संविधान सभा पुनर्स्थापन के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। निर्वाचन में जाय लेल संविधान संशोधन जरूरी रहला से संविधान सभा पुनर्स्थापन करे के विकल्प नहि रहल देउबा के दावी छलनि। दशमी के अवसर में नेपाली कांग्रेस कटुञ्चे गांव समिति क्षेत्र नंबर 2 भक्तपुर में केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में देउबा अंतरिम संविधान के क्रियाशील बनाबऽ के लेल सेहो संविधान सभा पुनर्स्थापन आवश्यक रहल जोर देने छलखिन। अर्थमंत्री वर्षमानपुर राजनीतिक सहमति संगे बजट में सेहो सहमति जुटाव करबाक में जोर देने छलखिन। एक तृतीयांश बजट अखन धरि समाप्त भऽ गेलाक बाद आगामी बजट में सहमति जुटनाइ पहिल आवश्यकता रहल मंत्री पुन के जोर छलनि। जापान में भेल विश्व बैंक के बोर्ड आ अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष के बैसार में भाग लऽ के आई स्वदेश खुलल मंत्री त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पत्रकार संग बातचीत करैत नया बजट में राजनीतिक सहमति जुटाबऽ के बजट लाबऽ पर बतौने छलखिन। पुनः बजट में राजनीतिकरण नहि मिलत कहैत न्यूनतम आवश्यक समझदारी कायम करऽ पड़बाक में जोर देने छलखिन। अपन भ्रमण के क्रम में हाइड्रो पावर क्षेत्र में विश्व बैंक $150 मिलियन लगानी कर सकारात्मक रहल मंत्री पुन जानकारी देने छलखिन। आश्विन 24 गते जापान के टोक्यो गेल मंत्री पुन विश्व बैंक के बैसार के संबोधन करैत सन् 2015 धरि विश्व में उत्पन्न वित्तीय संकट के समाधान करैत विकास के योजना तैयार कर पड़त बतौने छलखिन। जनकपुरक पत्रकार ध्रुव कुमार झा आवश्यक सूचना उपलब्ध कराबऽ के मांग करैत धनुषाक आधा दर्जन से बेसी सरकारी कार्यालय सब में निवेदन देने अछि। झा सोमदिन सूचना के हक संबंधी एन 2064 के दफा 3 बमोजिम अध्ययन प्रयोजन के लेल कार्यालय सब में रहल विभिन्न तथ्यांक सब पत्रकार झा सूचना धनुषाक सरकारी कार्यालय सब के आवश्यक सूचना उपलब्ध कराबऽ के मांग करैत राष्ट्रीय सूचना आयोग में समेत पत्र पठौने अछि। झा सोमदिन अख्तियार दुरूपयोग अनुसंधान के लेल जिला प्रशासन कार्यालय में पड़ल आर्थिक वर्ष 2067 वैशाख के गते से हाल धरि के मुद्दा सब के नामावली के विवरण के प्रमाणित प्रतिलिपि उपलब्ध करा देबऽ के मांग करैत निवेदन दर्ता करौने छलखिन। वो एहि सँ पहिने जिला प्रशासन कार्यालय में निवेदन देने छलथि आ वो धनुषा जिला में जमा कतेक सरकारी कार्यालय सब रहल आ ओहि में कतेक कार्यालय सब में सूचना अधिकारी रहल आ नहि रहल विवरण मांग करैत निवेदन देने छलैक, मुदा एखन धरि विवरण उपलब्ध नहि कराओल गेल अछि। झा जिला प्रशासन कार्यालय धनुषा, जिला पशु सेवा कार्यालय, नापतोल तथा गुणस्तर कार्यालय, नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड, शहरी विकास तथा भवन निर्माण कार्यालय लगायतक कार्यालय सब में निवेदन दर्ता करा चुकल अछि। न्याय परिषद जिला अदालत तथा पूर्णावेदन अदालत में न्यायाधीश नियुक्ति के लेल खुला कयल गेल आवेदन फार्म दसैं विदा में समेत लेल जायत। न्याय परिषद कहने आश्विन 19 गते सँ न्याय क्षेत्र में निश्चित योग्यता पहुंचा अनुभव प्राप्त व्यक्ति सबके परिषद तोकने ढांचा में आवेदन फार्म बुझाबऽ के सार्वजनिक सूचना जारी कयल गेल छल। आवेदक सभक सुविधा के लेल यह कार्तिक 1, 2, 3, 12 आ 13 गते के दिन आवेदन फार्म दर्ता कर कार्यालय खुला कयल गेल परिषदक सचिव जीवनहरि अधिकारी जानकारी देने छलखिन। उपत्यका बाहर के आवेदक सभक सुविधा के लेल एहि बेर परिषद सर्वोच्च अदालत के वेबसाइट में रखने आवेदन फार्म के ढांचा बमोजिम ईमेल मार्फत समेत आवेदन दर्ता कराबऽ अछि त एखन धरि दुनू तहक अदालतक लेल 100 टा आवेदन दर्ता भऽ चुकल अछि। पुनरावेदन अदालत में 23 टा, जिला अदालत में 42 न्यायाधीश के दरबंदी खाली रहल अछि। महोत्तरीक तिलगढ़ पड़ोल 9 में अवस्थित तिलेश्वरी प्राथमिक विद्यालय में अनियमितता भेल खुलासा भेल अछि। नुनिया समाजक अध्यक्ष रामशीष महतो के अध्यक्षता में बैसल बैसार से विद्यालय आ गामक सड़क मरम्मत संभार में भेल अनियमितता के रहस्य बढ़ल अछि। विद्यालय व्यवस्थापन के अध्यक्ष वीरेंद्र झा, देवीन झा, उपाध्यक्ष गोविंद झा, नेपाल शिक्षक संघ महोत्तरी के अध्यक्ष फूलबाबू झा के गामक विकास आ विद्यालय के विकास में आयल रकम अनियमितता केने सामाजिक विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। जिला विकास समिति से आयल 2,55,000 1,15,000 रकम ओकरा सबक मिली भगत में हिनामिना कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। Modern English secondary boarding school अपन 16वां वार्षिक उत्सव धूमधाम के संग मनौलक अछि। विद्यालय सफलतापूर्वक 15 वर्ष पूरा कर 16वां वर्ष में प्रवेश केने अछि। 16वां वार्षिक उत्सव के अवसर पर विद्यालय विभिन्न कार्यक्रम के संग विभिन्न प्रतियोगिता में प्रथम, द्वितीय आ तृतीय भेल छात्र छात्रा सबके सम्मान केने छल। विद्यालय के प्रिंसिपल चंद्रनारायण मंडल के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में समाजसेवी अमरचंद्र अनिल विशेष अतिथि के रूप में उपस्थित छलथि। कार्यक्रम में विद्यालय के अधिकांश शिक्षक सब विद्यालय के शुभकामना दैत विद्यालय के शैक्षिक वातावरण के प्रशंसा केने छलखिन। कार्यक्रम में विद्यालय के प्रिंसिपल मंडल विद्यार्थी सबके निग्गर भविष्य के लेल अपने सदैव तत्पर रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में विद्यालय के 26 गोटे शिक्षक के सम्मान कयल गेल छल त दर्जनों विद्यार्थी सबके पुरस्कृत कयल गेल छल। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि सापकोटा देश में परिवर्तन लाबऽ लेल राजनीतिक आर्थिक क्रांति के संगहि शैक्षिक क्रांति आवश्यक रहल बतौने छलखिन। विकास के मेरुदंड शिक्षा रहला से वैज्ञानिक, व्यवहारिक आ सीपमूलक शिक्षा नीति आवश्यक रहल हुनक कहब छलनि। अखिल नेपाल शिक्षक संगठन म्याग्दी के 4 जिला सम्मेलन के सदरमुकाम बेनी में उद्घाटन करैत माओवादी के शिक्षा विभाग प्रमुख सापकोटा व्यावसायिक शिक्षा में जोर देबऽ पड़बाक में बतौने छलखिन। देश में राजनीतिक परिवर्तन आयल रहितो शिक्षा नीति आ प्रणाली में परिवर्तन होबऽ नहि सकलाक कारणे शिक्षा सार्वजनिक क्षेत्र में परिवर्तन आबऽ नहि सकल हुनक धारणा छलनि। तहिना सापकोटा देश में एकात्मक यथास्थितिवादी अग्रगमन क 3 धार में संघर्ष चलि रहल उल्लेख केने छलखिन। एकात्मक आ यथास्थितिवादी सब परिवर्तन के आत्मसात नहि केलाक कारणे आंदोलन के उपलब्धि सब संस्थागत होबऽ नहि सकल नेता सापकोटा के कहब छलनि। अमेरिका भ्रमण में रहल एमाले नेता केपी शर्मा ओली अचानक बीमार भेलाक बाद न्यूयॉर्क स्थित नॉर्थ शोर अस्पताल में भर्ना कराओल गेल अछि। अचानक उच्च बुखार से पीड़ित भेलाक बाद ओली के अस्पतालक इमरजेंसी में भर्ना कयल गेल अछि। ओली के शरीर में हेमोग्लोबिन के कमी भेल चिकित्सक सब बतौलक अछि। दक्षिण अमेरिका आ कैरेबियन देश सबके राजनीतिक दल सब महादेशीय संगठन के पालू के 19वां साधारण सभा में भाग लेबा ओली बीतल आश्विन 17 गते ओहि this प्रस्थान केने रहैक। सम्मेलन में सहभागी भ अमेरिका पहुंचे के क्रम में बीमार पड़ल परिवारजन सब बतौलक अछि। ओली के कार्तिक 15 गते मात्र स्वदेश कुरा के कार्यक्रम तय कयल गेल अछि। काठमांडू के कीर्तिपुर में आइ भोर माइक्रो बस के टक्कर से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में एक गोटे गंभीर घायल भेल अछि। बा 1 18 92 नंबर के माइक्रो बस ठक्कर देला से गंभीर घायल भेल कीर्तिपुर के 50 वर्षक प्रकाश महर्जन आ करीब 45 वर्षक मचिन्द्र महर्जन के इलाज के क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। गंभीर घायल 35 वर्षक देवानंद शाही के स्टार हॉस्पिटल सानेपा में इलाज भऽ रहल अछि। इलाज में निकलल 3 गोटे के कीर्तिपुर खसी बाजार में माइक्रो बस आइ भोर ठक्कर देने छल। सर्लाही इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा बाजार क्षेत्र से 450 लीटर कच्चा पदार्थ तथा तैयारी मदिरा बरामद कयलक अछि। बाजार में रहल विभिन्न 1 दर्जन होटल समेत चेक जांच के क्रम में उक्त परिमाण के मदिरा बरामद कयल गेल अछि। मदिरा बिक्री वितरण करवाला सब विभिन्न होटल तथा भट्टी चेक जांच के क्रम में 450 लीटर अवैध घरेलू मदिरा आ मदिरा बनावला कच्चा पदार्थ नियंत्रण में लेलक अछि। सरोकार वाला के रहोबर में नियंत्रण में रहल मदिरा कच्चा पदार्थ आ भाड़ा बर्तन सबके आइए नष्ट कयल गेल पुलिस जनौलक अछि। नेकपा माओवादी 10वीं दियाबत्ती में समेत भारतीय नंबर प्लेट के गाड़ी चला देवा के बतौलक अछि। 10वीं में भारतीय सीमा से नेपाल बीच के आवाजावत में सेहो बढ़लाक कारणे भारतीय नंबर प्लेट के गाड़ी चलत छोड़ देने नेकपा माओवादी जनौलक अछि। नेकपा माओवादी प्रवक्ता पंपा भूषा आंदोलन फिर्ता नहि लेने मुदा 10वीं दियाबत्ती के लेल स्थगन केने जानकारी देने छली। संचार माध्यम सबके प्रतिक्रिया दैत प्रवक्ता भूषाल 72 घंटा के लेल नेपाल में रहवाला कागज आ कागजात अनिवार्य होबय पड़त विषय में एखन स्पष्ट अड़ान रहल बतौने छलखिन। भूषाल 10वीं सम्पन्न भेलाक बाद राष्ट्रीयता के विषय में कड़ा संघर्ष करऽ के तैयारी भऽ रहल जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य दीपक गिरी संविधान सभा पुनर्स्थापना दिनक स्थापना सरह रहल बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल दाङ सकाय तुलसीपुर में आयोजना केने साक्षात्कार कार्यक्रम में गिरी एकीकृत नेकपा माओवादी सत्ता कब्जा करऽ के नियत से अपने से संविधान सभा के हत्या केने बतौने छलखिन। संविधान सभा के निर्वाचन भेल समय में 2 बर्खे मैंडेट पौने रहितो 4 वर्ष धरि औचित्यहीन बनाकर फेर संविधान सभा के पुनर्स्थापन के बात केनाइ नेपाली जनता के गुमराह में पारऽ के काज मात्र रहल गिरी के तर्क छलनि। विजयादशमी के दूसरा दिन आई जनकपुर सहित देशभर के विभिन्न मठ मंदिर आ शक्तिपीठ समेत देवी ब्रह्मचारिणी के पूजा अर्चना कर मनाओल गेल। शक्तिपीठ समेत पूजा करक लेल भक्तजन सबके आई भोरे से भीड़भाड़ देखल गेल छल। आश्विन शुक्ल प्रतिपदा से शुरू भेल दशैं पूर्णिमा धरि परंपरा अनुसार दुर्गा भवानी के पूजा आराधना कर हर्षोल्लास के संग मनाओल जाइत अछि। एम्हर जनकपुरक प्रमुख शक्तिपीठ सब राजदेवी मंदिर, बोधि देवी मंदिर, मनोकामना मंदिर सहितक शक्तिपीठ समेत पूजा अर्चना करक लेल आई भिनसरे सब भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल। संगहि विद्यापति चौक, रामानंद चौक, रजौल सहितक स्थान पर प्रतिमा के स्थापना कर श्रद्धा भक्ति पूर्वक पूजा पाठ कयल जा रहल अछि। तहिना आई जनकपुर के राजदेवी मंदिर में पूजा करक लेल पैघ मात्रा में भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल। श्रद्धालु भक्तजन सब देवी के पूजा पाठ करक लेल आई भिनसरे 1-2 बजे से लाइन में लागि कऽ पूजा करने महावीर युवा कमेटी के सह संयोजक मनोज शर्मा जानकारी देने छलथि। शर्मा के अनुसार भक्तजन समेत महिला तथा पुरुष सबके लेल अलग अलग लाइन के व्यवस्था कयल गेल अछि। संगहि पूजा में कोनो प्रकारक अप्रिय घटना घटना नहि देबऽ कमेटी के 300 से अधिक कार्यकर्ता सबके परिचालन कयल गेल अछि। राजदेवी मंदिर के बाहर के सुरक्षा के लेल पुलिस सबके व्यापक रूप में परिचालन कयल गेल सेहो जानकारी देल गेल छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। देशक समस्या के मूल कारण नेकपा माओवादी रहल एमाले वरिष्ठ नेता नेपालक आरोप। वरिष्ठ नेता देउबा उपसभापति पौडेल प्रधानमंत्री बन के लोभ में पुनर्स्थापन में लागल कांग्रेस केन्द्रीय सदस्य शेखर कोइराला कहब। दियाबती से पहिने दल सबीच सहमति हैत माओवादी अध्यक्ष प्रचण्डक विश्वास। राष्ट्रपति के अभिव्यक्ति असंवैधानिक रहल शिक्षा मंत्री शर्मा कहब। पुनर्स्थापन के कोनो विकल्प नहि रहल कांग्रेस नेता देउबाक दावी। बजट में सेहो सहमति जुटाव पड़बाक में अर्थमंत्री पुन के जोट आ दिने में सपना नहीं देखा कांग्रेस केन्द्रीय सदस्य दीपक गिरी के कहब। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधेक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।